जय जानकी। एखन हमरा संगे सस्ता जिंदगी महगा सिंदूर के एक्टर छथि, जिनका वजह से पूरा सस्ता जिंदगी महगा सिंदूर सुपर डुपर हिट भेल छलै और पहिल बेर मिथिला में एहन भेल छलै जे हिंदी सिनेमा के कोनो मैथिली सिनेमा टक्कर देने छलै और मिथिला के हर सिनेमा हॉल में सस्ता जिंदगी महगा सिंदूर रिलीज भेलै और एहन बढ़िया तरीका से रिलीज भेलै जे कतेक महीना तक सिनेमा हॉल हाउसफुल रहलै। तऽ आओ अहाँ सब गोटे के सर से बात करवाबै छी जे सस्ता जिंदगी महगा सिंदूर सनक सिनेमा जे पूरा मिथिला में धूम मचेलकै, ओ धूम मचेला के बाद फेर दोसर कोनो मूवी किया नहि अनलखिन। तऽ सबसँ पहिले सर अपने के जानकी न्यूज में स्वागत अछि। बहुत बहुत धन्यवाद अपने के। सर अपने के सिनेमा जे समय में रिलीज भेलै ओहि समय में हम सब नंगटे रोड पर घूमै छलियै, जे हकीकत छै। जे समय में हमर सबके जन्म भेलै ओहि समय में अहाँ के सिनेमा रिलीज भऽ गेल छलै और पूरा मिथिला में अपने सुपर स्टार छलियै, हीरो छलियै अपने पूरा मिथिला के, और सिनेमा के खूब चर्चो रहलै। जी जी। ओहि सिनेमा में अपन रोल की छलै सर? ओहि सिनेमा में हमर सेंटू के रोल छलै जी। कॉमेडी टाइप के छलै अहाँके जी। तऽ ओहिमे जे छै से दूटा गाना छलै और जी। फिल्म के जे छै से पूरा भार छलै माथा पर जी। तकर जे छै से अहाँ सबके आशीर्वाद से ठीक रहल। तऽ सर ओहि सिनेमा में केना अपने के ऑफर भेटलै? हम मुंबई से आयल छलियै गाँव। जी। हमरा जे छै से अहाँके कोनो काज से आयल छलियै गाँव तऽ देखलियै मुरलीधरन डायरेक्टर छलखिन जे गाँव में आबि के जी। मतलब लोकेशन देखे लए आयल छलखिन। जी जी। तऽ हमर एगो घर के बगल में मनोज ठाकुर छै जी। वएह मुरलीधरन के कहलखिन जी। जे भाई हमरो गाँव में एगो कलाकार छथिन जी। मुंबई से आयल छथिन, हिनकर इंटरव्यू लऽ के देखियौ। जी। तऽ इंटरव्यू हमरा मुरलीधरन लेलखिन जी, तऽ हम जी। ओहिमे पास भऽ गेलियै। तऽ पास भेलाके बाद हमरा रोल भेटलै। जी। रोल भेटलाके बाद जे शूटिंग अहाँके 75% नेहरामे भेलै जी। और बाकी दरभंगामे जी। और बाकी जे छै से अहाँके अगल बगलके एरियामे भेलै और किछु शूटिंग भेलै अहाँके मुम्बईमे। जी। तकर बाद जे छै से फिल्ममे गाना सब जे गौने छलखिन उदित नारायण सब छलखिन और मार्शा हीरोइन छलखिन अहाँके मुम्बई से आयल छलखिन, जी। स्वाति छलखिन, जी। ललितेश झा छलखिन, जी। ललन सिंह सब छलखिन। ई सब जे छै से अहाँके करेक्टर में हीरो में आब जे जे छै से अपन अपन एक्टिंग केलखिन। हमसब बच्चा छलियै तऽ अहाँ बारे में एगो खिस्सा सुनै छलियै जे कहै छलखिन नेहरा के छथिन आ ओ सिनेमा में एलखिन हन, ओ बहुते पाइ हीरो बने दुआरे मुंबई में बर्बाद कऽ देलखिन, ओतऽ नहि बनि पेलखिन तऽ मैथिली में आबि कऽ एगो सिनेमा, ई एहिमे की सत्यता ई छै? सत्यता ई छै जे जी। अहाँके जे छै से मुंबई में हम पढ़ै छलियै नेशनल कॉलेज में। जी। ओतऽ अहाँके हॉर्स राइडिंग सिखलियै, जी। कराटे सिखलियै, जी। डांस सिखलियै, एक्टिंग सिखलियै, सब चीज कम्प्लीट केलाके बाद जे छै जी। स्ट्रगल के लाइफ भेलै। जी। और ई हम नहि सोचै छलियै जे हमरा जे छै से गाँवेमे आबि कऽ ऑफर भेटतै। जी। और हम कोनो काम से आयल छलियै ताहिमे हमरा ऑफर भेटलै गाँवमे और एक तो ई एकटा जे छै सस्ता जिंदगी महक सिनूर सिनेमा बनलै जी। आ दोसर सिनेमा बनलै पिया संगे प्रीत कोना हम करबै। जी जी। ताहिमे अहाँके जे छै से तिवारी जी छलखिन, कलकत्ता से आयल छलखिन, जी। जितेंद्र झा ओहि फिल्म के प्रोड्यूसर छलखिन। जी। ओहि टाइम में जे छै से अहाँके इलेक्शन के टाइम छलै। जी जी। तऽ ई फिल्म जे छै से ठीक से नहि निर्वायल गेल छलै, ताहिके कारण जे छै सिनेमा जे छै से ओतेक बढ़िआँ नहि चललै। ई गानो सब बहुत टॉप छलै। जी। अहाँके जे छै से गाना सब कोनो खराब नहि छलै। जी। मोहम्मद अजीज सब गाना गौने छलखिन। जी। तऽ इएह सब दूटा फिल्म बनल। तो सर मैथिली में सस्ता जिंदगी महगा सिंदूर के बाद बहुत सारा मूवी एलै, लेकिन सस्ता जिंदगी महगा सिंदूर जकाँ हिट नहि कऽ पेबेलै, एहि के पाछू अपने के की मतलब लागि रहल ये, की कारण भऽ सकै छै? देखियौ साउथ फिल्म सब जे रहै छै जी। एहिमे एक्शन रहलै, इमोशन रहलै, ट्रेजेडी रहलै, जी। मारि पीट छलै, गाना छलै, कॉमेडी हर चीज से भरपूर छलै। जी। लेकिन एहिठाम के मिथिलांचल में खाली जे दहेज प्रथा पर ई जे छै से नहि एक्शन रहै छै, जी। नहि इमोशन रहै छै, नहि जी। ट्रेजेडी रहै छै, खाली एके गो चीज के भर्सन पर सिनेमा बनतै तऽ केना चलतै? पहिले बात छै एहि फिल्म बनबै के लेल जे छै से हर चीज चाही। जी जी। मतलब कि एक्शन चाही, कॉमेडी चाही जी। और बढ़िया स्टार कास्ट सिलेक्शन हेबाक चाही, जैसे अहाँके जे रोल छै जी। जे बढ़िया छै। एहिठाम नहि फिल्म इंडस्ट्री छै नहि किछु छै। जी। तऽ एतऽ जे छै से इएह चीज प्रॉब्लम छै। और बाकी जे छै मैथिलीके भाषा छै तऽ मैथिलीके भाषा कोनो खराब चीज नहि छै, बहुत नीक भाषा छै। इएह चीज छै। तऽ हमरा सबके लागि रहल यऽ जे मैथिली आब समाप्त भऽ गेलै, मैथिली सिनेमा समाप्त भऽ गेलै। एहिके पीछे की रीजन रहलै? अपने के सिनेमा तऽ धूम मचेबे केलकै मिथिला मे, लेकिन अपने के सिनेमा के धूम मचेला के बाद ओना एको गो सिनेमा रिलीजो नहि भेलै, और आब देख रहल छियै मैथिली के नामो निशान मिट रहल छै। की कारण भऽ सकै छै जाहिके कारण मैथिली सिनेमा आब रिलीज नहि होइ छै? तऽ एहिठाम जे छै से अहाँके समाज सबके जे छै से एहिठाम के बिजनेसमैन सब जे छथिन तऽ हिनका सबके कोनो इंटरेस्ट नहि छै। फिल्म जे छै से अहाँके बहुत नीक चीज छै। फिल्ममे जे छै से ककरो ज्ञान नहि छै एहिठाम जे फाइनेंस करथिन, पैसा फाइनेंस केलाके बाद जे छै से फिल्म आबै छै। दरअसल ई बात ई छै जे एतुका जे छै से अहाँके जतेक सिनेमा हॉल सब छलै सब बन्द भऽ गेल छै। तऽ पहिले जे छै से रिलीज भेलाके बाद गाँव घरमे शूटिंग भेलाके बाद जे छै गाँवमे रिलीज होइ छलै तऽ भाय थोड़ा बहुत पैसा आबि जाइ छलै या पैसा ऊपर भऽ जाइ छलै। तऽ अखन किछु नहि छै, एकर स्कोप नहि छै एखन, ताहि दुआरे इएह प्रॉब्लम छै। सर, भोजपुरी सिनेमा में देखे छियै, कहै छै कि जे एक्टर सब जे रहै छै ओ हीरोइन के पहिले यूज केलक, पहिले बेड शेयर करऽ पड़ै छै तहन ओकरा रोल भेटल सिनेमा में। मैथिली सिनेमा जे अपने जखन जाय के लिए सस्ता जिंदगी महगा सिंदूर में जखन अपने रोल के लिए जखन शूटिंग होइ छलै तऽ कि अब मैथिलियो इंडस्ट्री में एहन तरह के छै लड़की सबके बेड शेयर केला के बाद रोल मिलै छै कि मैथिली सिनेमा में लड़की सबके जबरदस्ती पकड़ि कऽ आनल जाइ छै खुशामदे कऽ कऽ? नहि नहि, ई सब बात नहि छै। अहाँके लड़की सबके जे छै से एहन तरहके बात नहि छै। अपन टैलेंट छै, कलाकारी छै, अहाँके टैलेंट की यऽ, जी जी अहाँ केना एक्टिंग करबै, आगू केना बढ़बै। पहिले पहिले जे छै से अहाँके एक्टिंग अगर बढ़िआँ छै तऽ ई कोनो जरूरी नहि छै जे अहाँ कोनो बिस्तरके जे छै से ओहिपर गरम करबै, से सब सिस्टम नहि छै एतऽ। आओर बाँकी अपन मर्जी छै जे लोग अपन अपन मर्जी से अपन किछु कऽ सकैए। तऽ सर, अपने जे सस्ता जिंदगी महगा सिंदूर मे रोल केली, ओहिमे सबसँ अहाँके फेमस डायलॉग कोन रहल छलै? अहाँके तऽ सब डायलॉगे फेमस छलै जे देखने छलहुँ गोबर पर गिरल छलियै। जते हमसब तऽ बच्चा मे हमरा गाँव मे आयल छलियै तऽ ओनाहिते बिन टिकट के चोरा के घुसि जाइ छलियै हाफ पेंट मे। ओ सस्ता जिंदगी महग सिनूर मे एगो सिनेमा रोल छलै अहाँके जे गोबर पर जे छै से गिरे के, भैंस पर से जे गोबर पर नीचा गिरे के छलै। आब ओ डायरेक्टर साहब की केलखिन जे ई 1 महीना 2 महीना 3 महीना के गोबर सड़ल टाइप के ई पैर में पानि दऽ के पैर से मलि देलखिन, कतेक बदबू आबै छै। ओहि पर कहलखिन एक्शन गिरो। आब जे छै से गिरलहुँ, आब पूरा नाक में गोबर, आब श्वास बंद कऽ के जे छै से एकटा डायलॉग छलै जे टोनिया काल्हि फेर अभी कि नहि गे, इएह बाजैके छलै। तकर बाद जे छै से शूटिंग भेलाके बाद हमरा 3 दिन तक नाक से पूरा गोबर जकाँ बदबू आबै छलै। तऽ बहुत ही मजेदार फिल्म छलै। और जखन भी जे भी कहबै मिथिला में यदि अहाँ सिनेमा के बात करबै तऽ बच्चा बच्चा के एके गो सिनेमा याद छै एखन तक, सस्ता जिंदगी महगा सिंदूर। सिनेमा तऽ दर्जनो रिलीज भेलै, सरे के दोसरो मूवी रिलीज भेलै, लेकिन ओ किनको याद नहि छै। लेकिन सस्ता जिंदगी महगा सिंदूर आइयो यदि लोक घर में देखे छै तऽ हम देखे छियै एलईडी में पेन ड्राइव में ओ मूवी जे छै से डाउनलोड कऽ के रखने छै और ओ सिनेमा देखे छै। सर, यदि दोसर कोनो एहन टाइप के मूवी आवे और अपने के ऑफर कयल जाय जे अपने अबियो एहिमे रोल लियो और दर्शक के मनोरंजन करबैयो, तऽ की अपने फेर से वापसी करबै? जी, मतलब बहुत तरह के अहाँके ऑफर हमरा एलै, लेकिन हम ओहि पर इंटरेस्ट नहि लेलियै। एगो ऑफर एलै अहाँके जे छै से सिनेमा मे अजय के रोल छलै हमर, पिया संगे प्रीत कोना हम करबै। तऽ हमर इंटरवल के बाद देखलियै जे कनि मनि 5 मिनट 10 मिनट के रोल छलै। तऽ एहन रोल नहि चाही हमरा, चाही एक्शन, इमोशन, ट्रेजेडी, कॉमेडी, हर चीज से जे भरपूर होय, हमरा जे मोन के लायक भऽ जेतै तऽ हम ओहि काम करै लए तैयार छी। चलू तऽ सुनलियै जे तमाम जे मैथिली कलाकार सब छी, जे मैथिली डायरेक्टर सब छी, तिनका सबसँ कहऽ चाहब यदि अपने दोसर कोनो मूवी आनि रहल छी और मिथिला मैथिली के लेल आनि रहल छी तऽ हम अपने सबके जे देख लियौ परिचय के कोनो मोहताज नहि छथिन। आ ओकरे नतीजा छै जे आइ तक ज्यादा लंद फंद में नहि, एतेक बड़का सिनेमा देला के बावजूदो साइलेंट बैसल छथिन और कनिको घमंड नहि छनि। तऽ अहाँ सब यदि दोसर कोनो नवका पिक्चर अनै वाला छी तऽ हम कहब एक बेर सर के सेहो ओहिमे फेर से वापसी करबैयन, मौका दियौन, ताकि अहाँ के सिनेमा सुपर डुपर हिट हेतै और आबै वाला जेनरेशन सेहो फेर ओ सिनेमा देख कऽ प्रेरणा लऽ पेतै। जेनाहिते रिलीज के 20 साल 25 साल बाद आइ हम सर के एलियन हन आ खोजि कऽ इंटरव्यू लऽ रहल छियनि, तेनाहिते अगिला 20-25 साल के बाद एहन जेनरेशन एतै जे फेर सर सबके ढूंढतन। सर और सबसे लास्ट प्रश्न अपने के कहऽ चाहब जे अपने के घर कतऽ भेलै से पूरा कनि परिचय के संगे, और अहाँ के ओरिजिनल नाम की भेलै? हमर नाम प्रदीप ठाकुर भेलै। जी। हमर घर नेहरा भेल। जी। और जे छै से एतऽ हम मुर्तुजापुर में अहाँके हमर सोना चांदी के दुकान यऽ। जी। भटोघेर हाट पर एतऽ 25 साल से अपन धंधा बिजनेस कऽ रहल छी। जी। और एतै अपन जे छै से तपस्या कऽ रहल छी। और तऽ सर एवं प्रकारे कहल जाय तऽ एगो जे छै जे मैथिली सिनेमा के बढ़बै के लेल कंटेंट हेबाक चाही। जी जी बिल्कुल हेबाक चाही। जी। बहुत बढ़िया चीज छै जे मिथिला भाषा के, जी। मैथिली भाषा के पूरा प्रचार हेतै। जी। बहुत नीक भाषा छै। अखन जे अहाँ चाहबै ठिकौ ठका वाला से सब नहि चलि सकैए। नहि चलि सकैए। ठेठ मैथिली जी। जे कतऽ जाइ छै, चमड़ा घीच लेबू, घीच लेबू, हाँ। ई कऽ लेबू, हाँ। ऊ कऽ लेबू, एहन भाषा से जे अगर फिल्म बने जी। तऽ पक्का अहाँके चलतै। पूरा एकदम जे छै से ठेठ मैथिली, ई नहि कि जे पूरा शुद्ध मैथिली जी। नहि कोइ बुझै छै, नहि आइ काल्हि के जे लड़का सब ई चीज के। तऽ सर सस्ता जिंदगी महगा सिंदूर कतेक दिन लागल छलै बने में? बने में करीब जे छै से अहाँके 2 महीना लगलै। 2 महीना लगलै। हाँ, जतऽ ततऽ अहाँके 3-3 महीना 6-6 महीना लगातार सुपर डुपर हिट भेलै। अहाँके लोग बैलगाड़ी से सिनेमा देखऽ देखल जाइ जाइ छलै। एक टाइम में टिकट नहि भेटै छलै ततऽ खाना बना के खाइ छलै, दोसर शो में देख देख के तब बैलगाड़ी से अपन अपन गाँव के। तऽ चलू सर बहुत बहुत धन्यवाद। तऽ अपने सब गोटे के मिलेलो हन सस्ता जिंदगी महगा सिंदूर के वह एक्टर सँ जिनका बदौलत पूरा सिनेमा हिट कयल छलै।